गो my go my. सार गेलू कुंभ के मेला में नहाय ला, सोचलू सब पाप अपन धो देबै, लेकिन हमरा की मालूम कि हमर बोह हेरा जेतै गे। गो my go my, हम केकरा अपन मुँह कहबै हो? एकेटा मुँह छलै हमरा। सार एते कहीं भीड़ भेलै हँ, तब हम कहलहुँ कि यौ चलू ने, दुनू प्राणी चलै छी, जते पाप हो सब पाप धो धा के चलि आयब। आ हमरा की मालूम है कि पहिला डुबकी एते नीक लगल जकर कोइ और अन्त नहि, आ दोसर बेरमे जे डुबकी मारलहुँ पानिमे तऽ हम तऽ छेबे छी आ हमर बोहे गायब भए गेलै ओतऽ से। हो बा हो बा, हम केकरा अपन बोह कहबै हो? अब से हमरा से घर के सब काम करेते हो, बेलना चौकी रोटी झाड़ू के लगेते हो बाबू, हो बाबू। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। गेलै हो बाप रो बाप। एकटा पड़ोसीमे छेबो छलै जकरा से एना एना होइ छलै, ओहो जे दोसर मर्दाबा के साथ भागि गेलै हो। ओ बाबा, ओ बाबा, हमर बोहरा गेलै हो। हैया ओतऽ एकटा भाय साहब बैठल रहै, हम ओकरा से जाके कहीं पूछै छी, कहीं देखले हो हमर बहू के? हाँ। ओ बाबा, बाबा, यौ भाईजी, भाईजी, यौ भाईजी, सुनै छियै? ए, की बात छै? बाजू ने, की कहै छियै? की कहू भाईजी, गेलहुँ कुंभ के स्नान करै ला, सोचलहुँ सब पाप धो देबै, लेकिन हमर कनिया जे है से कुंभ के मेला मे हेरा गेलै। अहाँ हमर कनियाके देखलियै यऽ? बड्ड पागल छियै अहाँ यौ। अहाँके बोह छै तऽ अहीं ने जानबै कि अहाँके बोह कतऽ छै। सार बुड़बक जेहन अहाँ हमरा से बात करै छियै कि हमर बोह देखलू, हमर बोह देखलू। हम अहाँके बोह देख के की करब? एगो हमरा घरमे मुसीबत पड़ले से पड़ल है, 14 साल शादी के भए गेलै, गदहा की तरह खटाबे है आ साला छाती पर है ने विक्रम बेताल की तरह के कुछो नहि छै। ठीके नहि कहै छै, आँय, कुम्भके मेलामे अगर बच्चा धिया पुता हेरा जाय तऽ ओ साल एके बेर जवान बनि के मिलत अहाँके, आ जे कहीं जे साल जवान छौड़ा हेरा गेल तऽ ओ एकदम बुढ़वा बनि के मिलत, आ कहीं बुढ़वा जे हेरा गेल तऽ भगवान जाने ओ कथी बनि के मिलत। हमर तऽ मौगी गेल तऽ गेल, लेकिन जे कहू हमरा बड्ड तकलीफ। गो my, go my, आब हमरा सबके झाड़ू पोछा लगबैके गे बैठल रहै छी। साला ई आइडिया हमरे दिमाग में काहे नहीं आया? रुक रुक रुक, अब हमू जाते हैं, अपना बुक को तैयार करेंगे कि चलो डार्लिंग, महाकुंभ के मेला में ले चलते हैं। आ ओ तो ये ले जाके कतौ छोड़ि देबै, साला सब मुसीबत दूर भए जेतै। हँ, एकटा ई साल किस्मत वाला एकर बोह हेरा गेलै तऽ ई साल कुत्ता नरिया के तरह चिल्लाइ है। उस साल के तऽ खुशी में लड्डू बांटे के चाही कि साल मुसीबत पीछा छुटलै। लेकिन जे कहू, महाकुंभ की जय हो। आ रहल छी हमहूँ बाबा अपन बोह के लेके, बस एकेटा उपकार करब, हमरो बोह के कतौ भुतला देब, हमरा कोनो दिक्कत नहि बाबा। आइ भर कनि घर गेहूँके काज ठीक करि आ काल्हि सुबह जे है एकदम तैयार होके कुंभ मेला में तैयारी। ए जी, ए, सुनते हो? वाला फौजी वाला ओबा वाला कहीं के नहीं तम। अरे जल्दी जल्दी कपड़ा पैक करो, कुंभ के मेला में चलना है घूमने के लिए। तू कह रही थी ना मेला दिखा देने के लिए, चलो तुमको हम मेला दिखा देंगे हम।